हेलो। हाँ, कतऽ छी जानू? देखियो कतऽ रहबै, रस्ते में आबै छियै की। आ जेना जेना हम कहने छली तेना तेना छी ने तैयारी भेल। नहीं, हम तऽ ऐसा लुक में आबै छै कि अहूँ पहचान नहि पेबै। अहाँके बाप कतऽ से पहचान? बाप रे बा, हमर बाप के बात छोड़ू, हमर भाई ही ने उ चंडलवा। हाँ। से ओना ओते करी है आ हमर भौजाई। अहाँ कनिको नहि चिंता करू, हम ऐसन लुक में आबै छी जैसने अहाँ बतेलियै छल ने, फोटो जे भेजलियै हाँ, छल हाँ। कि ऐसने बनि ठनि कऽ आबै लए। हाँ, एकदम बिल्कुल ओहने आबै हाँ, छियै। तो ओहने आयब आ ओहने सब दिन के आयब, हमरा घर ही चला। हम कथी कहबी भैया कैसे मालूम हबा? कथी कहबै ई हमर क्लास ने के दोस्तीनी है। हाँ, दोस्तीनी है। आ ये हम चिकन न बन के आयब से हमर भैया अहाँ के खुदे ने पहचान के। हाँ, तो उहे बात। आ देखै छलियै लड़का बनि के अबैत रहल तऽ बड़े दिक्कत होइत रहलै बहुते छाड़ा आदमी के अंदर रोल में। बाहर ढुकै में एकदम दिक्कत। अंदर बाहर की एक रत्ती ढुको नहीं सकैत रहलियै आ न हम अहाँ के देख सकैत रहलियै आ न अहाँ हमरा। नहीं आए तऽ तऽ लू ना जल्दी से आउ ना तऽ कनी एकदम जल्दी की देखै छियै हवा में हम घघरा से फल उधियाबते आबै छी अहाँ से मिलै लए। हवा में घघरा पहिरने हाँ। छियै? आय हम कहै छी समीर सुरवाल। नहीं नहीं, समीर सलवार पहनलियै ना, जे ई बात होय ना कि कमर में नहीं अटले तऽ फाटि गेलै तऽ घघरे पहन लेलियै। ए घघरे पहिर कैले न कोनो बात, अहाँ तऽ ओहिमे अच्छा, आरो होतै, झकास राखू ना, लगैत आबै होबै। छी। लू आउ जल्दी से। आब तऽ ई अबी ही देखै छी कते काल नहि अयती, इंतजार करै छी। बाप रे बाप, हमर जानू जे ई दिमाग दित करे है तऽ हमरा पहचान पड़ती के? ओकर भाई बाप तऽ पहचानबे नहि करती, ओकर भाई कतऽ से पहचानती के? आ ई घघरा के लुक में ओहि छौरी के खातिर की की करे पड़ै है। लाली लिपि खकता कोई करतै अपना प्रेमिका के लिए ई सब, आ हम कऽ सकलियै हन कियाकि सच्चा दिल से प्यार कभी झूठ नहीं होई है। खन ते मिलने आए सर्कस जाने के बहाने, मैं तुझसे मिलने आए सर्कस जाने के बहाने, मैं तुझसे मिलने आए सर्कस जाने के बहाने, मैं तुझसे मिलने आए फोन के बहाने। लगता है फोन करता है क्या? हेलो हेलो। हाँ हेलो। हाँ बेबी, आओ ना जानू जल्दी से। तुम परेशान क्यों हो रही हो? मैं रास्ते में आ रही ई हूँ। हिंदी डायलॉग केला मारै छी जानू, मैथिली भाषा बाजू ना। क्या करें, आपके गांव में ना आ गए हैं तो बोलना पड़ता है मजबूरी में। ए लू लू जल्दी से आओ। ठीक होते, रखिए। हाँ ठीक रखिए। ए कते देर से इंतजार कर छियै। ओ इंतजार कर छे, आ गेलियै। सुनि लियौ अहीं छियै। देखी हमरा कोई पहचान पेतै? अहाँ की कहलियै? चिन्हाई में नहीं अहाँ आबि रहल छी से अहाँ छी देख कऽ तऽ हमरा होशे उड़ि नहीं गेल। ना कोई चिन्है है? नहि। बाप रे, खाली अहाँ के चलते हम केकरो चिन्हाई देबै। रुकू ना, की देखै छी तऽ हमरा कतौ नहि फुराइया। कतौ नहि की लागल है जे नहि कथी है कन देखियौ तऽ। अहें के हम प्रेमिका छी। कते नीक सब पहिर लेलियै अहाँके बहिन वाला। हा हाँ, बाप रे की बाप, करिए मजबूरी में पहने पड़े खाली अहाँ के चलते। अहाँ कते नीक छियै के। नीक छियै तब ने, नीक आदमी नहीं होय, नीक प्यार होय। हाँ, अहाँ कते आ अहाँ से हम प्रेम कते करै छी प्रेम करै छी कन। आइ तकला कोई पहचान पेलकै हमरा? नहि। जहाँ पहचान पेबै अहाँ नहीं ना, नहि। कब तब जानबे करै छै तऽ एहिमे कथी के बात है कन? से तऽ केओ नहि कहती से अहाँ छाड़ा छियै। कोई कहतै? नहि। सब कहतै कि अहाँ के सहेलिये है, छौड़िये सहेलिये है, हम कहै लेकिन छियै। अंदर से तऽ मेकअप के अंदर छुपल छै के छियै जे ओकरा पता थोड़े ना चलतै। हाँ, ई ओढ़नी के एना तऽ धऽ लेबै ने तऽ तोरी के ई सब बढ़िआँ की सब भऽ के रहल ना? छै? हमरा तऽ पते के नहि ना? छलैया। अच्छा रौद में नहीं एलियै जे बड़ नीक है। सुनू ने। हाँ। और अहाँ के उ भैया आ भौजी कहाँ हवे? भैया भौजी कथी करते? चलू घरे जाइ छी, दुनू चलू गोरा ना, बैस के कोई बात ना करब। हवे? केओ न है, कहबै सहेली है हमर। हाँ चलू। चलू। हाँ हेलो। हाँ दूध तोरी के तोरा कहने छलियन कि उ छोड़ा से नहीं एना करब, उ सार हेबे एते हन। आँ ओकर बाप की कहलका? अच्छा टेंशन नहीं ल, हम आबै छी ना साँझ में तऽ बैठेबै चारि आदमी के आ पुछबै। आँय ओ से बात। अच्छा टेंशन नहीं ल, हम साँझ में आबै छियै। आँय मखना भैया तू हो? हाँ हाँ बैठ बैठ बैठ। अच्छा की कहली? हाँ ठीक है चल रख, साँझ में आवे छियै। ठीक की भेलौ? हमरा फराक में के बतमे टूट गेली। तू तू ढली के ढलिए रह गेलै। बैठ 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 बैठ। की भेलौ कह? कहली तू लगल कुनर के तोर थाली उलिया रखी। हमर साली अभी कैला एतै, हमर साली के बियाह भ गेलै। ओ थथुरा चलि गेल। हाँ कहलियो की दे तोर बहिन देथो। हाँ कथी नाम थो ओकर? ये तोरा बहिन थे? हाँ संध्या नाम है। ओ हाँ ना एगो ना लटकी लटकी। हाँ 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 लटकी तो ओकरा थाने ना। हाँ हम की दाने गेली हम तो खाना खा लेती तो धाप के घर जाय थी ने की। हाँ गे तू तो बड़का नथी छे, थप के घरे बौए तू बुढ़िया दादी छे ने तेरा सबके घरे घरे घुमैत रहै छे। जा तोरा ते ना ते रहै छे। की भेलो कह ना? बहुते खाली ते देखू न बर्तन सब टूटे छी। तू बोल ना कोन काम कहै छे से कह ना। त कहलियो की ओकरा थंगी एगो थौरी रहै छौ की लटकी के थाते है ओकर सहेली है। दैया ते उथौरी ना दैया ते उथौरी आलो ओकरा ढंगे रहे लगलो ना भैया तैया थे लटकी हमरा से दोस्ती तोड़ देतो। हमरा देखत ने रस्तो पैरा में त मुँह देतो। ना ओकर सहेली ओकरा साथे पढ़े है उ सहेली। हाँ बाप ले बाप लोग केते झूठ बजै छै, केते झूठ बजै छी छे नै जान। हां कथी झूठ बजलकै? तोर बहिने तोरा से झूठ बजलो। हमर बहिन ने झूठ उठ बजे है। ऊ जे सहेली कहै छौ ना। हां ऊ तोरा बहिन के सहेली नै छौ। के है त? सहेला छौ सहेला। है केहन बात बजे जे झूठ ठीक के कहै छियौ? ऊ लड़की जाइत रहै छै साड़ी उड़ी पहन के आबैत रहै त कहियो फ्राक पहन के आबे है। हां ऊ छौड़ा छी मर्दा बाबू हाथ पोता है। ठीक है हम कच्चा कहै छियौ हमर बकरी पथरू नहीं मर जाय जे झूठ बाजी। केना ई बती के बात पे विश्वास करी? झूठो बजैत होतै। झूठो ना बजै छी। ठीक है आ तोरा घरे अखनो आयल तो भूतकाल में भेंट करत रहो दुनू। हाँ। तो हम तोरा घरे में मां कहलकै जे दोरन में दोरन मांग के लिया हम गेलियो भौजी से दोरन मांगे न तो देखलियो दुनू के तोत में तोत लड़बत रहो भूतकाल में। तू ही में गेलिए त कजगा तरन थारा ऊ देखा दोस्ती नहीं कहत तो। हां देखत रहलो थौरी लटकी के एते दिन ते हम आबै थी अहाँ के घर में ककलो पता चलल दे हम मलदवा थी कि मौगी हम तभी थोतलिए। बाप रे बाप। अच्छा ठीक है चल त चल हमरा घरे ते ना। तोरा घर में कुत्ता हो तू तो हम ही पोथा देबो। त छोड़ हम ही जाय छियै देखेला। दोनों बड़का कहबै के बनै थी हम जाय छियै। तोरी थया पहिर की ओकरा पहिरा के थमे थलवार आ बहिन मर्दावा सब के गोर में धुकैली रहत। हमरा कोनो बाप पता कहतै भोर दिन खाइ थी भोर गाँव खूब बौआइ थी। बाप रे ये छोड़ी कहाँ है ये? हां कहाँ रहतै? घर में है ओकर सहेली आयल है। ओकर सहेली है? सहेला है सहेला। सहेला है। हां बजा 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 छोड़िया के पहले छोड़िया के पहले बजा। ओकरा की है आयल घर में छोड़िए त है दुनू या के नाक कान कटवा देलक। चलियो बात मेरा भाई चलियो। कथी कहै छौ भैया? है गे निया है तू सच सच कहिए के हौ? ई हमर सहेली है। सहेली झूठ बोलबे हमरा से? हां सहेली छी हम। है हां ई त ठीके कहा न सहेली है। आई से अपना घर आबे कोनो एक साल से आबे घर। गे मोगी तू नै बुझै छी। यौ ई अहाँ के भाई है? देखने छे फिगर से केहन लागै छियै केहन सहेली जकाँ कि सहेला जकाँ? सहेली छियै। देख देखा दिए सहेली है कि सहेला है? झूठ बोलबे है के अहाँ के की कह देलक जे बम कहै छी एकरा पर? अरे ले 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 ली नहीं है है ले ली छोड़ी। देखी त भाभी ले लियो बात पर चल जाए है। है दे चुप तोरे पहले सहेली चल अभी कह देखी त भाभी ले ली छोटी कहलका है। हमरा आयल छलै ओतऽ पर बैठल छलियै ने हम तऽ उ एकरा दुनू के भुसकार घर में देखलकै मिले दुनू सहेला सहेलिए सहेलिए मिलतै। हां ये ठीक है भाई। नहीं ले रही अपने 76 होते 10 गो यार रखने होते। तू छोड़ा नहीं छी? नहीं। हां नहीं छी ना। चल तो नहीं भैया। नहीं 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 छोड़ा चल तो मसाला कत हो जाए। चल तो हम घर में करा जेबै। चल ना घर में देखे छोड़ा छै के छै देखियो कैसे कथि करबे देख त भौजी केहन बात कहे है। हम नहीं जेबै त तू जेबी देखे छै कि के है। चल नहीं हम छोड़िया छियै। हे छोड़ी छी तू चल नहीं चल। हैयो सुनू ना। कथी सुनू? हम सही सही बात सही सही हम बाजै छी। हम छौरे छी बुझलियै। अहाँ के बहिन से देखलियै एकदम जान से भी ज्यादा प्यार करे छी कन। एकरा बिना हम जिए मरे के कसम खा लेने। एते बात हमरा मन बोले छै त शरम नहीं लगे? हमरा दुनू गोरा के शादी करा दा हम नहीं रह सकै छी एकरा बिना। हां एकरा बिना एक दिन की एक पल नहीं हम रह सकलियै हन। बाप रे जहिया से एसएलसी का गेल हो बुढ़वा दलाने में बैठल ना वहां खनिए चोने नी मन त करे मर जैती रहा। हो बुढ़वा की भेला रे साला सुतल छली हम। की भेला? सुतले रहिया सुतले रहिया। की भेला? बेटी नाक कान कटल के देखो ना। अरे बाप रे की भेला रे? गिरल का कथि की भेला? रो यहाँ के बाबूजी हो सहेला छोड़ के छी बाबूजी। हे छी हे के चाबो तू के चा भाइयो के गोर लागलियो ना के अच्छा से नहीं चिरा जात रोज साल भर से घर आबै छले से नहीं देखै छल। ई त सहेली है का त पता है। सहेली नहीं है। हां छौड़ा के भेस क के छौड़ी के भेस क छौड़ी के भेस क के आवे छले मिलेला के मां के मां छोरा ना उ बात हमरा दुनू गोरा के बियाह करा द जा। ए कथि बियाह करा दियो? कान कटवा देला खमरी छौड़िया। सुना ना बाबू। हां नाक कान त कटाइए गेला। अच्छा त कटाइए छौड़ी जे है सार पूरा गांव में हल्ला करबे करते। करते क्यों त कह देने होते आदमी। है तू चुप बतबा त डरो है या कन। आखिर देखियो कतौ त बहिन के बियाहे करती है ना तो हमरो से त बियाह क दे। क्या कि देखियो अहाँ के बहिन हमरा तर बहुत खुश रह। है करबी के? हां हे आ त नाक कान कटा गेल की करबा? है तू दुनू ल जो जो। हां हां वैसा हूं में नाक कान त कटवाइए देलक और खर्चो होते बियाह करे में। दहेज में एक रुपया नहीं देबा हमरा सबके। दहेज चाहबो नहीं कर चाहिए अहाँ के। भैया बाबूजी हमरा एगो फूटी कौड़ी नहीं चाहिए बस। हम की करब दहेज दहेज ल के? हमरा त एहन सुंदर सुशील कन्या चाहिए। हां हां ठीक छै जो जो ओनिए ओनिए मंदिर उंदिर में शादी क लिए अन्य भाग जे जो कहियो गोर लागे छी भैया। जो गोर लागे छी भौजी। चल बाबूजी के गोर लागियो ने। जो खुश रह खुश रह। गोर लागे छी। अच्छा खुश रह खुश। आओ ना जल्दी आइ चलू ना। अरे छोरा ठीक है सब तोरा कारण भेला बुढ़वा। करत रहू अब अहाँ सब बेराम झेलत रहू। सब तोरा कारण कहै छलिया या करा दह बेटी की नहीं पढ़े दी पढ़े दी पढ़ते पढ़ते भ गेलै ना। कहै छौ बाबू हो बाबू अच्छे भने भेलै। हां नहीं त पैसा वैसा बेच गेल छोड़ा। अपने जाति छोड़ा छलै की? जाय द जाय द जाय द अपन मोने पसंद लुलिया के जा। हां हम जाय छी गांव में ठीक ना? ठीक चॉकलेट उकलेट द के समझा आ जा तो जा अपन दलान में बैठिया। बाबू हो बाबू।